एकटा ई पौती बना दै छी। दीदी आ गई वाला गीत, भैया के अंगना में सामा खेलाइब हम कार्तिक इजोरिया के राय, खेलबै सखिया सहेलिया के साथ। हाँ, एहिमे दालि धऽ दै छियै आ एकटा आओर झपना कुकर बना दै छियै। एकटा ई गीत गाल छै, रे चुगला तोरा कथी के मोछ, कथी के मोछ, मोछ लगै छौ बकरी के पोछ, बकरी के पोछ। एकटा सिलौटी बना दै छै, हमरा बड़ पसन्द पड़ैत रही हवा आ हमर सामो बहिन के ना बड़ पसन्द पड़तै। हम तोरा सब चीज देबो, खोइछ में 10 रुपया धऽ देबै, कैला कि लोक सब नहि धरैत रही ढौआ आ चोतला खेत में भसाय अबै। कते नीक लगे हमर कुत्ता। गे बौआ रसीली, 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 के सुनतै हमर बात? हाँ, घरो वाली ओहने भऽ गेल आ बेटियो ओहने भऽ गेल, बेटो सब ओहने भऽ गेल। की करू, निमन देह छल तऽ सब आगूमे अबै छल। जहियासँ ई पैरालिसिस भेल हमरा कोई आगूमे नहि अबैया। हे भगवान। कथी लाई काय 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 कहिया होय आय गोठ बन के जरे गेल है, मन त करे मरले पर मार देती आरो आय। अब तक कइला पर मन नहीं शांत भेल है, लोग के सुनबा चाहे है। हम बीमार छे त हमरा कोई नहीं देख रेख करे है। हमर बस जब चलता ना तो कोनो दिन सीधा ससुरी दाग देबो। कनी पानी दू ना, प्यास लागल है। पानी के साथ साथ जब तोरा जहरो आन के पिया देतियो ना तो कम से कम हमर झंझट ठीक रहत भ गेल। हमरा लग जे बेसी काय काय कैला ने तो लोल धकम थूर हम देबो। हां, आई छौरी कत गेलै? आई छौरियो के देखबै छी सब के घर में तो चढ़बे चढ़ गेल है ना, चाहे हम की भऽ गेली घरमे, हमर कोई नहीं सुनित रहैया। ले चला हे भगवान, हमरा ऊपरे ले चला। सीधी रे जाना कापुर में लागी गेलै हटिया, खुज गेलै पान के। मर जाओ, मर जाओ कहना। भनसा भात घर में क्या कर क्या करता? चाची शरम क्या करता? मर जाओ कहना। ई सामा के क्या क्या याद करता, क्या फरतो तोर सामा? हमर बेटा फरतो हैं कहना, हमर बेटा फरतो जन्म तो मत पैर के तो खाया गेल, हमर बेटा के मारा चाहे छै हैं? कोई नहीं करतो कहना। भनसा क्या करते गे? चाची शरम है। हमरा जो सन कैला ना तो ई सब फेंक देबो। ई देव पितर जे नहीं रहतो ना तब तक सब तोड़ ताड़ देतियो। कह दे छियो काम करगा सब चुपचाप। अहे भनसा जे नहीं रहलो भेल ना 6 बजे तक तो सीधा लोल फोड़ देबो। चाची माई करऽ लागे। हम कतबो करबै तऽ ई छौड़ा सामा फोड़े देतै। अतऽ रहतै तऽ कोनो ने कोनो उपाय लगा कऽ ओहि छौड़ाके भेजही पड़तै बाहर। हेलो रे, सुन तऽ, तू आइए जाइ छी ना बाहर? सुन सुन सुन, केहनो कऽ के एकटा टिकट हमरा बेटा लागी भेज। हाय नहीं होतै, केना नहीं होतै? हम कुछो नहीं जानै छी, कोनो उपाय कऽ के चुपचाप हमरा घरे भेज। हमर बेटा जैतै बाहर, कोनो ने कोनो उपाय कऽ के एगो टिकट तू भेज जल्दी। हले धर। बाबू खाना बन गेली, खाय ला दियो। खाना बना लेला? हाँ, खैबा ने। हाँ, खाना बन गेला? हाँ। आ कहै छियो माई तोहर जथी जथी कहैत ह सब माना, बुझला नहीं? कहला कि शादी बियाह तोरा करे के छै। आ देखबे करै छै हमर शरीर केहन भऽ गेल। हमर तऽ किस्मत फूटल रहे कि हम दोसरका बियाह कैलियो। बाबू हम तोरा गोर लगै छियो बाबू, हमरा माफी कर दिहा। हम दोसर बियाह कैलियो, तोहर माई कितना दुख दैत हम सब जानै छियो। नहीं बाबू, हम बड़ नीक छी, तू नहीं काना, हम सब चीज ठीक कर लेबे, खाली तू नहीं टेंशन में रह। ले बुढ़िया, हाथ ले टिकट। इतने लागे खाली हल्ला करते रहले है जानी छी। दोसर का टिकट कैंसिल करा के तोरा लागे टिकट ले लू हम। हल्ला नहीं करियो हैं, तू सब की जाने गेली हमर बात आय? तू की जाने गेली कि हम सब कते बिजी रही छी। अच्छा एकटा बात बता त, तू जे एते जबरदस्ती हमरा कहले टिकट लेके आबे लागी कै लागे? अरे छरा, अब तू हमरा से कम पूछे छै आय? हमरा घर के मामला में तू नहीं दखल अंदाजी कर, बस तोरा जतने कहलू ततने कर। तोरा पैसा से मतलब हो आ हमरा टिकट से, निकाल त से। ये वो तो सही बात है, लेकिन कह दीते तोरा की बिगड़ जेतौ से कहता? तोरा हम कैला कहियो हैं? तोरा घर में कते दाल चाउर चाउर लगे से हम पूछा जा छिया हैं? पूछा छिया कई दिन माता आर खलको कई दिन बहू खलको से बात, आ तू हमरा से पूछबे? तोरा से तो बोलना ये बेकार बुझाइए तोर काम। कैला बजला निकाल ना। ले हम जाइ छी ले। अब कहिया का जाइबे हम तो तबे सकै छी, तू निकाल। अभी रास्ता पूरे क्लियर लगे है, केहनो ने केहनो कऽ के छाड़ा के जल्दी भेजऽ पड़तै। पबनियो त्योहार कते जल्दी खत्म भऽ जाइ है, लगले छठो चलि गेलै, दीपोवली खत्म भऽ गेलै। आइ हे! कथी भेलो? कथी निकाली छै? देख ले ई टिकट, तोरा अभी तऽ जाय पड़तौ। जो। कथी के टिकट ही? कथी काम धंधा में अपन नहीं जेबे, सब दिन घरे में बैठल रहबे आय? काम धंधा में जाबे तऽ या तऽ पबनी त्योहार खत्म भेलै, काल्हि परसू तोरा जाके। जरा मदनो के बेटा जाय हौ, अपन सामान तमान ले, तोरा 5 बजे निकल पड़तौ ओतऽ से। आइए? हाँ। काल्हि चलि जेबै तऽ नहि होतै? अरे हम कथी मूर्ख छियै, हमरा दिमाग नहीं हबा से रहते तो हम तोरा आइए केला कहतियो जाय। काल्हि से गाड़ी घोड़ा बंद है, जल्दी अपन सामान तमान ले आ जो। गाड़ी घोड़ा बंद है? तोरा के कहि देलको? हम तऽ तेहन कुछो नहीं सुनलियै। ए मतलब हम अभी तक जे बदले से झूठ भऽ गेलै आ तू बदले से सच भऽ गेलै? ए हम से बात नहीं कहै छु माय, देख ने आइ फेर हम ओतऽ नहीं सुनऽ चाहै छी। जाइबे तऽ जो, टिकट तोरा हाथ में धऽ देलियौ, तोरा इच्छा हो काम करऽ जाय के तऽ जो, आ नहीं जेबे तऽ या तऽ तू ही रहबे आइ घर में या तऽ हम ही रहबे। फेर आइ सामा सेहो है, सामा फोड़ऽ के है। सामा नहीं फोड़बी तऽ फेर बहिन कथी कहते? तूहू नहीं बुझी छै के माय, कथी करिए हम? अच्छा होते, अब तेहन बात है तऽ जाइ छी बहिनेके बुझा देबै, लेकिन बुझऽ वाली तऽ है नहीं, बड़ पिता है। पिता जब केना केनाहितो कऽ ओकरा मना देबै, जे दक्षिणा होतै से दऽ देबै, आशीर्वाद दऽ कऽ आइए निकलि जाइ छी। कथी करी? दिया गेल। आइ सबसँ नीक हम अपने डलिया सजेबी, कते नीकसँ नून हरदी सब चीज धइए देलियै, आब खाली एकटा डलिया सजबऽके छलै। इहे एकटा पबनी बचि गेल छलैया जाहिमे भाय बहिनके प्यार रहै है, आ बिहो कर लेबै आ एकर राखी तऽ भइए गेलै। कते नीक से ई बान्हि दै छियै आ बड़ नीक से भऽ जेतै। के दिया गे, हम तऽ कंफ्यूजे में छियै, हम अपना भैया से कोन चकेबा फोड़बै? ई वाला फोड़ब, ई हमरा बेसी पसंद है, आ ई वाला अपन काकी के बेटा से फोड़बा देबै। हाँ ई वाला, ई वाला आइ जाइ छी ओते ठुठी कऽ के जराइए देबै, बेसी नहि बढ़िया के ऐसे। ए भैया पैसा ना तोरा अभी ता नहीं छो जरूरी है ई सामा फोड़ा कि ना, तू है ना तो तोरा नहीं छलो टाइम, तै दुआरे हम अपने से डलिया सजा लेलिए, बड़ नीक लगी नहीं? हाँ बड़ नीक लगी। बहिन तू ई राख। आई हो आई के अभी ता जरूरी नहीं है, जब तक सामा फोड़बेबो नहीं तभी ता हमरा दिया। आ 1000 से हम थोड़ा केना माने वाला छै, 3-4 हजार दिया त निमन निमन कपड़ा किनबै। तू राख ना अभी। कैला आई हो बैग लेने छो, कतऽ जाइ छो? कनी इमरजेंसी पड़ि गेली ताहि दुआरे जाय पड़तै। जाय भैया आइ रहि जा ना, काल्हि चलि जा सामा फोड़ि के। नहीं बहिन, हमरा जाही पड़तै, रह सकतियो हम रहि जइती, तू नीक से रही, हम जाइ छी। भैया जब तूहे नहीं हमरा साथ रहबा तो हमरा ई पैसा के कोनो जरूरी नहीं, तू राख लन जा। बात बुझ ना भैया, तोरा पता नहीं छो तू हमरा ला कते अथी इंसान छा, तब तू हमरा छोड़ के जाय छा। एकटा पबनी हम कते शौक से बनेने छलियै, सब कोई खेली सामा। आते दिन तू रहला हा, आज सामा फोड़ के दिन में तू जाए जा, कोनो बात नहीं जा। हमरो मजबूरी तब नहीं कहि रहल छियै। नहीं भैया, भैया नहीं जाना। भैया नहीं जाना, ऐसा फोड़ के जा यार ना। हे भगवान, केहन बीच में आके हमरा धऽ देने छह। एक तरफ माय, एक तरफ हमर बहिन। हम कतहु भऽ कऽ नहि रहल। एहन पबनी त्योहार के दिन में आइ भाई बहिन के पबनी ते तेहन में तू हमरा दोधार में धऽ देलह। नहीं, जे भऽ जाए, हम अपना बहिन के छोड़ के हम कतहु नहीं जाब। हम अपना बहिन के साथ देबै, अपना बहिन के साथे रहब। भैया जे हमर मतार में चली ने तैया सोचे चली कम से कम तू तो हमरा साथ चल, लेकिन नहीं जने। तू नहीं कान, तू नहीं कान। देख हम टिकट फाड़ के फेंक देली। हम तोरा छोड़ के हम कतहु नहीं जाब। दुनू भाई बहन मिल के पबनी। तू नहीं कान, तू नहीं कान बहिन। देख हम बैगो खोल के धऽ देलियै। आ देखिए टिकटो हम फाड़ि देली। देखिए तू नहीं कान, रात में सामा फोड़ऽ के है ना, तू सामा लऽ कऽ जो अभी जो, आ रात में फोड़ब आ भसान करब। जो नहीं कान। हे भगवान, हमरा बहिन से कहियो हमरा अलग नहीं कर।